नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आजुक वीडियो अछि M A Maithili first semester के। ई अहाँके पहिल क्वेश्चन भऽ गेल सी सी एक आओर ई अहाँके सेशन भऽ गेल 22-24, 22-24 के सेशन भऽ गेल। आओर ई क्वेश्चन हमरा लग अछि बी एन एम यू अर्थात भूपेंद्र नारायण मंडल यूनिवर्सिटीके क्वेश्चन अछि। ई हमरा लग अहाँके एक्सटर्नल क्वेश्चन अछि। फुल मार्क भऽ गेल अहाँके 70 नम्बर, 3 घंटा टाइम अछि आ पेपरक नाम भऽ गेल मैथिली साहित्यक इतिहास आदिकाल एवं मध्यकाल, पेपरक नाम भऽ गेल। एतऽ आबि जाउ, देखियौ एतऽ की कहि रहल छै। प्रश्न उत्तर तिरहुता अथवा देवनागरी लिपिमे दिअ। पहिल क्वेश्चन भऽ गेल निम्नांकित वस्तुनिष्ठ प्रश्नक उत्तर दिया। ई 2 नंबर के क्वेश्चन पूछै छै, 10टा पूछै छै, 10 दूनी 20 नंबर भेटत जँ अहाँ सब बनौने हेबै। ठीक छै, हम आंसर मात्र बाजब, अहाँ सब क्वेश्चन देख लियौ। पहिल क्वेश्चन क भऽ गेल चौरिया पदक रचयिता छथि तऽ बोधगण, दोसर भऽ जायत। तेसर ख भऽ गेल सिद्ध साहित्यक कोनो कोन कालक सामग्री मानल जाइत अछि तऽ ई अहाँके आदिकाल, आदिकाल पहिल भऽ जायत। ठीक छै, ग देखियौ वर्ण रत्नाकरक रचयिता छथि तऽ ज्योतिरीश्वर, चारिममे लगा लिअ। घ भऽ गेल राग तरंगिणीक रचयिता छथि तऽ लोचन भऽ जायत, दोसरमे लगा लिअ। ज्ञा भऽ गेल विद्यापतिके अपन काव्य गुरु मानैत छलाह तऽ गोविन्द दास, तेसर भऽ जायत। ठीक छै, ओहिके बाद चमे चन्दा झाके जन्म स्थान छनि तऽ पिण्डारुच भऽ जायत, पहिल भऽ जायत। ई अंडरा ठाढ़ी जे छै से अहाँके हिनकर सासुरक गाम भऽ गेल, एहिमे नहि लगायब। ठीक छै, हिनका जन्म स्थान पिण्डारुच भऽ जायत पहिलमे। ठीक, छओमे देखियौ कृष्ण जन्म किनकर रचना थिक तऽ मनबोध, चारिम पर लगा लिअ। ओहिके बाद एतऽ आबि जाउ, जमे देखियौ विद्यापति कतेक भाषामे रचना कयलनि अछि तऽ ई 3 भाषा भऽ जायत, 3 भाषा। झ भऽ गेल हिस्ट्री ऑफ मैथिली लिटरेचरक इतिहासकार छथि तऽ ई अहाँके चारिम भऽ जायत डॉक्टर जयकान्त मिश्र। ठीक छै, अंतिम देख लियौ, अंतिम भऽ गेल मिथिला तत्व विमर्शक रचनाकार छथि तऽ म म परमेश्वर झा, तेसर भऽ जायत, अर्थात महामहोपाध्याय परमेश्वर झा भऽ जायत, महामहोपाध्याय परमेश्वर झा भऽ जायत। ठीक छै, दोसर देखियौ, दोसर क्वेश्चन भऽ गेल निम्नांकित प्रश्नमे सँ कोनो 4 पर टिप्पणी लिखू। ई 5 नंबर के प्रत्येक क्वेश्चन पूछै छै, 4टा पूछै छै, पाँचोके 20 नंबर भेटत जँ अहाँ सब बनौने हेबै। ठीक छै, ई एतऽ आबि जाउ, देखियौ नीचा आबि जाउ, 7टा क्वेश्चन पूछने अछि। देखियौ ई टिप्पणी टाइपके लिखै छै, लिखैके छै नोट टाइपके छोट छिन है। देखियौ 1 2 3 4 5 आ एतऽ आबि जाउ 6 7, अर्थात अहाँ सबके 3टा क्वेश्चन एक्स्ट्रा भेटल अछि, जाहिमे से यानी 7टा में से कोनो भी 4टा बनेबाक छै। क देखियौ प्राकृत तैगलम्ब, ख भऽ गेल धूर्त समागम, ग कीर्तिलता, वर्ण रत्नाकर, राग तरंगिणी। ठीक छै, ओहिके बाद च देखियौ कृष्ण जन्म, छ भऽ गेल पारिजात हरण। एहिमे जे छै से नोट टाइपके 2 से 1.5 पेजमे अहाँ सब लिख देबै, एहि टॉपिक पर लिखबाक छै। ठीक छै, तेसर देखियौ, तेसर भऽ गेल निम्नांकित प्रश्नमे सँ कोनो 3 प्रश्नक उत्तर लिखू। ई लॉन्ग टाइपके क्वेश्चन छै, 10 नंबरके पूछै छै, 3टा पूछै छै, 10 तिया 30 नंबर भेटत जँ अहाँ सब बनौने हेबै। ठीक छै, एहिमे मात्र 5टा पूछै छै, 2टा अहाँ सबके क्वेश्चन एक्स्ट्रा रहत, एहिमे से कोनो भी 3टा क्वेश्चन बनेबाक छै। ठीक छै, क्वेश्चन देखियौ क हम एक बेर बाजि दै छी, सिद्ध साहित्य मैथिलीक संपत्ति थिक प्रमाणित करू। ख भऽ गेल वर्ण रत्नाकर काव्य ओ काव्य उपयोगी दुनू ग्रंथ थिक सिद्ध करू। ग भऽ गेल विद्यापतिक लोकप्रियता पर प्रकाश दिया। घ भऽ गेल मिथिला भाषा रामायणक महत्व प्रतिपादित करू। और यहाँ भऽ गेल विद्यापतिक पंचदेवोपासक छलाह प्रमाणित करू। आ अन्तिम भऽ गेल च, उमापतिक काव्य प्रतिभासँ परिचय कराउ। तऽ जे छै से आजुक वीडियो समाप्त भेल। हम बड़ जल्द अगिला वीडियो लऽ कऽ आबि रहल छी। धन्यवाद।